दर्शक वृंद नमस्कार। अपन विशेष में स्वागत करै छी। मधेसी शब्द एकटा सम्मान के शब्द छै, मधेसी एकटा पहिचान के शब्द छै, जे एहिसँ पहिचान स्थापित होइ छै कि हम मधेसी छी। लेकिन किछु लोग छै नेपालमे जे अपमानित करैत आबि रहल छै, ई शब्दके प्रयोग एहि हिसाबसँ करै छै कि मधेसीके अपमानित महसूस हुअ पड़ै छै। मधेसी भैया, मधेसी धोती, एहन किसिमके शब्द सब प्रयोग कऽ कऽ कतहु ने कतहु मधेसीके दोसर दर्जाके नागरिक या कही नेपाली नहि है तेहन किसिमसँ प्रयोग करैत आबि रहल छै। आ ई कोनो नया बात नहि छै, ई वर्षोसँ नेपालमे चलैत आबि रहल छै। देशमे बेर बेर आन्दोलन भेलै, मधेश आन्दोलन भेलै पहिचानके लेल, लेकिन कतहु ने कतहु जाहि हिसाबसँ उपलब्धि हासिल होबऽके चाही या एहन किसिमके सोच राखऽवला व्यक्तिके सोच परिवर्तन होबऽके चाही, कतहु ने कतहु होबऽ नहि पाबि रहल छै। ई समस्या देखल जा रहल छै नेपालमे। आ पछिला समय एकटा आओर एहन घटना भेलै जे निरन्तर होइत आबि रहल छै, एकरे कड़ीके रूपमे कहल जाय तऽ पछिला एकटा घटना छै जे अगहनके 12 गते बागमती कातमे रहल सुकुम्बासी बस्तीके काठमाडौँ महानगरके नगर प्रहरी सब हटाबऽ गेलै आ ओहि क्रममे बालेन्द्र शाह ऊपर एक किसिमसँ अपमानजनक शब्द सब प्रयोग कयल गेलै, जे काठमाडौँके मेयर छथि आ या कही सम्पूर्ण मधेसीके लक्षित कऽ कऽ एक किसिमसँ अपमान कयल गेलै, शब्द सब धोती लगायतके शब्द सब प्रयोग कयल गेलै। आ एहिपर मधेसी आयोग से एक्शनमे एलै आ गृह मन्त्रालयके पत्रचार कयने छै कि एहन व्यक्तिके कार्रवाई करऽ पड़लै। आब देखला बाँकी छै कि कार्रवाई हेतै या नहि हेतै। आइ मधेसी आयोगके अध्यक्ष डॉक्टर विजय दत्त संगे एहि विषयमे चर्चा करब। एहिसँ पहिले ओ पत्रमे की लिखल छै से अपनेके जानकारी कराबऽ चाहै छी। जेनाकि उपरोक्त सम्बन्धमा जे मधेसी आयोग पत्र लिखने छै गृह मन्त्रालयके, उपरोक्त सम्बन्धमा मिति 2079 8/14 गते एउटा भिडियोमा थापाथली स्थित सुकुम्बासी जग्गा सम्बन्धी महानगरको कार्यको विरोधको क्रममा सामाजिक सञ्जालमा एक व्यक्तिले सम्पूर्ण मधेसी समुदायलाई धोती, मधेसी, भिखारी जस्ता अपमानजनक शब्द प्रयोग गरी सम्पूर्ण मधेसी समुदायलाई अपमानित र सामाजिक सद्भाव तथा राष्ट्रिय एकता खलल पार्ने कार्य गरेको हुनाले निजलाई कानुन बमोजिम कडाभन्दा कडा कारवाही गर्नका लागि आदेश अनुसार अनुरोध छ। साथै उजुरी पाना 5 यसै पत्र साथ संलग्न राखी पठाइएको बेहोरा अनुरोध छ। एहन किसिमके पत्र मधेसी आयोगसँ भेजल गेल छै गृह मन्त्रालयमे। ई करीब 5 पन्नाके पत्र छै। एहि चिट्ठी सङ्गे 5 पन्नाके पत्र भेजल गेल छै, जाहिमे कहल गेल छै कि एहन व्यक्तिके कार्रवाई कयल जाय। अखन प्रत्यक्ष जुड़ल छै मधेसी आयोगके अध्यक्ष डॉक्टर विजय दत्त। सब पहिले हुनका स्वागत करै छी। डॉक्टर साहब, कार्यक्रममे स्वागत छै। सम्पूर्ण श्रोता दर्शक के प्रणाम। ई जे एकटा घटना भेलै 12 गते के बात कयल जाय तऽ 12 गते काठमाडौँ महानगरपालिका के नगर प्रहरी सब सुकुम्बासी बस्ती खाली कराबऽ गेलै आ ओहि जगह किछु व्यक्ति सब विरोध करबाक क्रममे मेयर शाह के विभिन्न किसिमके अपमानजनक शब्द प्रयोग करैत हुनका ऊपर एक किसिमके कहबै तऽ सम्पूर्ण मधेसीके एक किसिमसँ अपमान कयल गेलै ओहि जगह। तऽ एहिपर अहाँसभ पत्रचारके लिए गृह मन्त्रालयके प्रहरी प्रशासनके जे व्यक्ति एहन किसिमके शब्द बजलैए हुनका सबके कार्रवाई कयल जाय, एहिपर की की प्रक्रिया आगाँ बढ़लै जाहि हिसाबसँ अहाँसभ पत्रचारके लिए ओहिके बाद की की भेलै? एहिके कनिक पृष्ठभूमिके आवश्यकता छै। मेयर जननिर्वाचित मेयर छथिन, हुनकर एकटा पदीय दायित्व छै, दोसर एकटा सामाजिक दायित्व हमरा अहाँके सेहो होइ छै। तऽ ई सामाजिक दायित्व के पर समस्या अबै वाला, जाति पर समस्या अबै वाला, समुदाय पर समस्या अबै वाला लक्षित कऽ कऽ जे शब्द सबके प्रयोग कयल गेलै, जे 12 गते मात्रे नहि भेल छै, 13 गते सेहो भेल छै, 14 गते तक अबै के प्रयास भेल छै। ई सब तऽ लगातार जे एकटा समुदाय के प्रति, मधेसी समुदाय के प्रति जे व्यवहार देखायल गेलैया, जे असहिष्णुता के व्यवहार देखायल गेलैया, ई कथमपि जे छै से ई ने सामाजिक दृष्टि से ठीक छै, ने जातीय दृष्टि से ठीक छै, ने कानूनी दृष्टि से ठीक छै। यानी ई जे छै अपराध छी। तऽ एहि अपराध के जखने हमरा सब लग 15 गते हमरा सब लग उजूरी आयल आ हमरा सबके अपनो देखै छलियै एकर पूरा टोटल सोशल मीडिया में आ विभिन्न मीडिया सबमे, एकरा तुरंत हमरा सबके एहि पर जे छै से गृह मंत्रालय एकर जे देखे वाला होइ छै आ प्रहरी प्रधान कार्यालय होइ छै, ओकरा तुरंत हमसब जे छै से बैठक अथी कऽ कऽ आ एकरा जे छै से कार्रवाई के लेल आगू बढ़ेलियै। आ आ ई कार्रवाई जे छै से आगू बढ़लैया, से हमरा जे अपने के लोकप्रिय मीडिया के मार्फत, ई संचार माध्यम के मार्फत जानकारी करबा चाहै छी जे एकर जे कार्रवाई प्रोसेस आगू बढ़लैया। आ हमरा बुझिए आइ तक साँझ तक में ओ जानकारी अपना सबके एतै जे की कार्रवाई बढ़लैया से। जी जी, आब जखन मधेसीके बात होइ छै, आ ई कोनो नया बात नहि छै जे मधेसीके विभिन्न किसिमसँ अपमानित केनाइ, ओहोमे काठमाण्डूमे, ई कोनो नया बात नहि छै। हम अहाँ सब अपन काठमाण्डू रहऽके अवधिमे कहियो ने कहियो ई समस्या भोगनहि होबै, या कोनो मधेसीके केओ गैर मधेसी एहन किसिमसँ अपमान करैत देखने जरूर होबै। ई सब मधेसीके करीब करीब ई अनुभव हेबे करतै। ई कोनो नया समस्या नहि छै। एकटा नीक बात ई छै कि पछिला समयमे किछु कमी जरूर एलै, लेकिन जाहि हिसाबसँ कमीके हम अहाँ अपेक्षा करै छियै कि मधेसीके अपमानित नहि कयल जाय, ओ नहि भऽ पाबि रहल छै। अपनेके की लगैए, मधेशमे विभिन्न किसिमके आन्दोलन भेलै, पहिचानके आन्दोलन भेलै, लेकिन जे उपलब्धि हासिल होबऽके चाही या जेहन किसिमसँ मधेसी नेपाली छै ओहन किसिमके बोध नहि भऽ रहल छै कतहु ने कतहु, तऽ अपने की कहबै एहिपर? देखल एकरा तीन टा पक्ष, एकरा जे छै तीन टा आयाम से एकरा देखऽ पड़तै। एकटा देखऽ पड़तै व्यक्ति के आयाम से, व्यक्ति के सोच केहन छै, दोसर समुदाय के सोच केहन छै, आ तेसर जे छै से राजकीय सोच केहन छै। ई तीन टा जे छै से जखन व्यक्ति बिगड़ै छै अथवा एहि प्रकार के जे छै व्यवहार देखबै छै, जातीय विभेदपूर्ण व्यवहार देखबै छै, समुदाय के विभेदपूर्ण व्यवहार देखबै छै, तखन ओकरा जे छै समुदाय ओकरा रोकै छै, ओ समुदाय के लोक। आ समुदाय जखन ओकरा नहि रोकै छै तखन तेसर होइ छै राजकीय, जे हमरा अहाँ सबके जे शब्द के जे प्रयोग केलिए जे हमसब बॉर्डर के सीमा के सुरक्षा मधेसी करे, लेकिन मधेसी के जे छै से नेपाली के नहि कहि कऽ एकरा विभिन्न जे अपशब्द सबके प्रयोग कयल जाइ छै, तऽ ओकरा रोकै के जे छै जे देश के भीतर में, मुल्क के भीतर में राज्य के कानून होइ छै, ओहि कानून के प्रति जे छै ओकरा कानून के कार्यान्वयन के लेल काज करबाक लेल जे छै से जे संसद बनबै छै कानून, ओकरा जे छै से राज्य के जे संयंत्र छै, जेना ई काज जे छै गृह मंत्रालय के छै, प्रहरी प्रशासन के छै, ई एकरा सबके रोकै के काज छै। तऽ ई तीन बगल से, एक तऽ व्यक्ति के ई काज नहि करबाक चाही, ओकरा सचेतना जेबाक चाही। दोसर जे छै यदि ओ गलती केलकै तऽ समुदाय ओकरा पर जे छै से अंकुश लगेबाक चाही, यदि समुदाय अंकुश नहि लगेने छै तऽ ओकरा राज्य जे छै से ओकरा नियम कानून के भीतर में ओकरा जे छै से ट्रैक में आनऽ पड़तै। तऽ एहिमे की देखल गेलै, व्यक्ति में किछु सचेतना एलै लेकिन एलै नहि, ओकर व्यवहार देखल गेलै जे ठीक नहि छै। समुदाय जे छै से समुदाय के प्रति जे गरियबै छै, गाली गलौज करै छै, ताहिके लेल ओ नियंत्रण नहि केलकै। आ तेसर जे छै राज्य के जे उदासीनता जे छै तकरा तुरंत के तुरंत कार्रवाई हेबाक चाही, से जे कतौ ने कतौ ओहिमे से लैकनेस देखल गेलै। ओ ये नहि जतेक ओकर ईमानदारितापूर्ण अथवा अकाउंटेबिलिटी हेबाक चाही, जवाबदेहिता हेबाक चाही, जाहि जवाबदेहिता के कारण से की होइतै, दंडहीनता के जे अवस्था जे छै जे एहि प्रकार के जे घटतै ताहिमे कमी देखल गेलै। हँ, लेकिन सुधार के क्रम छै, लेकिन सुधार आब हमरा अहाँके 12-15 वर्ष 18 वर्ष भऽ गेल संघीय लोकतांत्रिक गणतंत्र के अबैत, एहि प्रकार के एतेक राज्य में परिवर्तन भेलैया, राज्य के में पहिचान स्थापित भेलैया, लेकिन तत्पश्चातो जे समुदाय में आ व्यक्ति में जे सोच जे छै, काठमांडू के मेयर के प्रति यदि एहन व्यवहार भऽ सकै छै, एहि प्रकार के शब्द ओकर आगू में नगर महानगर पालिका के आगू में जे छै से झंडा लऽ कऽ आ ओकर बैनर लऽ कऽ जे छै से ओकरा अपशब्द के प्रयोग कयल जाइ छै, तऽ एकटा आम जे छै मधेसी जे एतऽ जे सड़क पर चलै छै ओकरा कोन प्रकार के व्यवहार जे अपने जिज्ञासा उठेली से एकदम गंभीरता पूर्वक सबके ध्यान दै के छै। तैं दुआरे जखन राज्य नहि केलकै, जखन प्रहरी प्रशासन नहि केलकै, गृह प्रशासन तुरंत के तुरंत कार्रवाई नहि केलकै, तखन जे छै जे 72 के संविधान के आधार पर जे स्थापित मधेसी आयोग ओकरा तत्काल जे छै जे ओकरा कार्रवाई के लेल जे छै से। लेकिन जै रफ्तार में जे जै जै हिसाबसँ जते रफ्तारमे ई काज होअके चाही, या कही एहन किसिमके जे भावना देखल जा रहल छै, एहन किसिमके सोच देखल जा रहल छै किछु व्यक्तिमे, ओ हटऽ नहि पाबि रहल छै। एहिमे केकरा मुख्य रूपसँ कहबै तऽ केकर लापरवाही कारणसँ ई भऽ रहल छै? एकटा तऽ मानि लू केकरो कोइ भैया कहि दै छै, धोती कहि दै छै, तऽ तखन एकटा सहऽवला व्यक्ति हुनकर बेसी दोष छै, या जे कहै छै, जेना अपने कहलियै कि सचेतना नहि छै हुनकामे, वास्तवमे सचेतना नहि छै या ओ सब जानि कऽ एना कहि रहल छै? एकटा ओ बात। एकटा तेसर बात अपने कहलियै कि प्रहरी प्रशासनके जाहि हिसाबसँ एक्शन लिअके चाही ओ नहि लऽ रहल छै। तऽ मुख्य रूपे तीन टा फैक्टर जे के बात कयल जाय तऽ के सबसँ बेसी अहाँके एकटा लापरवाह छै, या कही हमरा कोइ मधेसी कहि देलकै, भैया कहि देलकै तऽ सुनि लेलियै, छोड़ि देलियै, कतहु ने कतहु हमहूँ लापरवाह भेलियै। एकटा जे कहै छै तऽ हुनको भी एकटा दोष छै, आ तेसर छै कार्रवाइ करऽवला पक्ष, तऽ ओहो कतहु ने कतहु नजरअंदाज कऽ दै छै। तऽ ई समस्या सब तऽ देखल जाइ छै ने। हँ, देखल जाय एकटा ई अपने जे कहलियै, जकरा धोती कहि देल जाइ छै, मधेसी कहल जाइ छै, पहिले तऽ मरसिया कहै छलै, आब मधेसी कहल जाइ छै। तऽ हमरा अहाँमे की अइ जे एकरा ज्ञान नहि छै, छोड़ि दियौ। किया राज्य के एकटा संयंत्र छै, राज्य के एकटा कॉन्स्टिट्यूशनल कमीशन बनल छै, मधेसी आयोग छै, मधेसी आयोग के पहुंच सब ठाम छै, वा प्रहरी प्रशासन बात नहि मानलकै तऽ तुरंत हम जानकारी करब। तऽ के अपना मे सेहो जे कतौ ने कतौ हिंदा बहुत की बनल छै, हम ककरा जाउ कहै लए, हम किया कहै लए जाउ, अपन सहेली, एहि प्रकार के सोच के एकटा व्यक्ति मे छै। लेकिन जखन जखन ककरो भैया कहै छै वा मधेसी कहै छै वा गलत शब्द के प्रयोग जखन हुनका से करै छै, तऽ हमर कहैके मतलब ओ कहनाहार आ सुननाहार मात्र दूटा नहि रहै छै, ओहिके अगल बगल मे लोक रहै छै, ओकर समाज के रहै छै, ओकर ओकर परिवार के लोक रहै छै, ओकर सब केओ रहै छै। यदि ओहि पर जे ओकरा नियंत्रण करे, एकटा 5 वर्ष के बच्चा के, एकटा जे सेव बेचे वाला, एकटा जे साइकिल पर जे तरकारी बेचे छै, तकरा ओ 5 वर्ष के बच्चा कहै छै ओकरा भैया कहि के, ओकरा और शब्द बजतै नेपाली में, ओहिके बाद भैया कहै छै। एहिके मतलब पारिवारिक ओकरा जे सामाजिक संस्कार ओहि प्रकार के कुसंस्कार छै, बुझलियै ने? ओ बच्चा 5 वर्ष के 7 वर्ष के बच्चा के की पता ई भैया छियै कि दाई छै कि दादू छियै कि अंकल छियै, ओकरा तऽ जे सिखेने छै परिवार में ओहि प्रकार के छै। ताहि दुआरे ई जे आवश्यकता की छै, सामाजिक जे रूप से जे कहलहुँ तीनटा जे जे हमरा अहाँके कंपोनेंट छै, अवयव जे छै, एकटा व्यक्ति, एकटा परिवार वा समाज जकरा कहै छै, आ तेसर जे राजकीय जे छै, राज्य जे छै, जकरा यदि नहि भऽ रहल छै तऽ ओकर काज छै से पूरा जे छै सामाजिक संगठन सबके एकठाम राखि कऽ सामाजिक व्यवस्था के जे छै अनुकूलता व्यवस्था कऽ कऽ आ ताहि हिसाबसँ एहिपर जे क्रमशः जे छै न्यूनीकरण केनाइ, तब तक कतौ ने कतौ अभाव देखल जाइ छै। नागरिक सचेतना तऽ आगू बढ़लैया काठमांडू में, लेकिन जतेक लेवल में जे छै बुद्धिजीवियो सबके जे आगू बढ़बाक चाही ताहि हिसाब में छै। दोसर एकेटा बात नहि छै, हमरा अहाँके मधेसी समुदाय के जे बुद्धिजीवी सब जे छै से कतौ ने कतौ चुपचाप भऽ कऽ जे छै से बैस जाइ छी, एहि पर बाजऽ नहि चाहै छी, एहि पर कहऽ नहि चाहै छी, एहि दुआरे कि राज्य के जे परिस्थिति अइ ताहि हिसाब में हमर जे छै कतौ ने कतौ हमरा दिक्कत नहि कोलका दिन में हुए, यानी कतौ ने कतौ जे अपना में सेहो एतेक जे छै हीनता बोध छै जे हम कथी ला ई कहै ला जेबै, हम अपना में अपन भाषा के प्रयोग नहि करबै, हम अपन जे शब्द के प्रयोग नहि करबै, एहि दुआरे कि हमरा बुझि जायत लोक गलत है। तऽ यानी एहि प्रकार के जे एकटा सोच जे विचलन जे देखल जाइ छै हमरा अहाँके समुदाय में सेहो, ओहो एकटा पैघ एकटा छै। तऽ एहिमे कतेक दिन धरि ई चलैत रहतै? जेना अपने कहली कि सोच ई यावत बाद एकटा छै कि मधेसी कुछ सही कर रहि जाइ छै, ए किया हम फँसबै एहि सबमे, किया हम प्रतिवाद किया करबै, एकटा कतहु ने कतहु अपनेमे जे हिसाबसँ एकटा कतहु ने डर भाव, डरके भावना एकटा रहि जाइ छै कतहु ने कतहु मधेसीमे कि हमरा कहलकै तऽ किया प्रतिवाद करबै करबै आ प्रहरी प्रशासन लग जेबै तऽ हमरा अपने समस्या हेतै, एहन किसिमके एकटा कतहु ने कतहु मानसिकता छै। आ दोसर एकटा बात कहलियै कि समाज रूपान्तरणके बात एतै, सोच परिवर्तनके बात एतै, तऽ कहिया एतै? कतहु ने कतहु जे कानूनके बात करै छी, कानूनमे तऽ लिखल छै, संविधानमे लिखल छै कि एहन किसिमके जातीय विभेद केला पर कार्रवाई कयल जेतै। जे प्रहरी प्रशासनके बात जखन कयल जाय, ओ कतेक उदासीन छै या कतेक कैला कि केकरो दण्ड मिलल हमरा नोटिसमे नहि छै। अपने मधेसी आयोगके अध्यक्ष छियै तऽ अपने लग ओहन कोनो नोटिसमे छै तऽ कहल जेतै। अखन तक मधेसी कहलाके कारणसँ केकरो पकड़ल गेल होय, तेहन छै कोनो? हमर जे हँ, अपने के हम जानकारी दी, मधेसी आयोग में जे उजूरी जे एकटा असई के संबंध में आयल रहे, जकरा दुर्व्यवहार भेल रहे नागरिक समाज कहे वाला किछु लोक सबके, तकरा तुरंत जे छै से मधेसी आयोग ओहि पर एक्शन एलै आ ओकरा पकड़ के जे छै से हमरा बुझाइया झंडे जे छै से 15 दिन जे पुलिस के जे छै छै सिस्टम में ओकरा पकड़ के रखलकै, ओकरा पर मुद्दा सेहो जे छै से चलायल गेलै। से हम अपने के जानकारी अपने के लोकप्रिय माध्यम से हम देबऽ चाहै छी। लेकिन ओ तऽ एक आध घटना मात्र भेल छै ने, जे जानकारी में एलै आयोग के, आयोग ओहि पर एक्शन लेलकै ताहि दुआरे। ओहिके बाहेक ओहि व्यक्ति के जखन बजा के हमसब पुछलियै ओहि असई साहब के जे अहाँ किया कि नहि हमरा सबके एते दिन भऽ गेलै जानकारी देलियै, तऽ की करबै, के सुनतै हमर, हमर प्रहरी प्रशासन में हमरा के छै, राज्य एकरे सबके छी। नस्लीता के बात केलखिन, कहलखिन हम नहि कहि सकै छी, ओ तऽ अपने सब लग आबि गेल उजूरी, ताहि दुआरे हम ओहि पर किछु भेलै नहि तऽ नहि। यानी कहैके मतलब राज्य में जे जतऽ मधेसी सब छै ओकरो ओ अपना हम सुरक्षित छी, हम व्यवस्थित छी, से ओकरा अपना आभास नहि भऽ रहल छै, ओकरा दिक्कत भऽ रहल छै ई कहैके लेल जे छै हमरा अन्याय हुए, हम अहाँके जे छै अन्याय के विरुद्ध में छी। तऽ जे राज्य के में के प्रतिनिधित्व नहि कऽ रहल छै अथवा जे पद पर नहि छै तकरा कतेक समस्या एकटा कॉमनर के अथवा सर्वसाधारण के हेतै, से हमरा अहाँके बुझबाक जरूरी छै। तऽ आब ई चलतै केना? कतेक दिन तक चलते? तऽ ई प्रश्न की छै, ई बड़ा यक्ष प्रश्न छै। हमरा अहाँके राज्य जाबे तक राज्य में देखल जाय, हम अहाँ राजनीति के बात करै छी, हमसब राजनीति के बात अखन एहि पर जे ई संवैधानिक हिसाब से हम नहि कहऽ चाहै छी, लेकिन एकटा बात तऽ कहबै, राज्य में जाबे तक ब्यूरोक्रेसी में जाबे तक ओहिमे हमरा अहाँके पहुँच नहि रहतै, ओहिठाम आईजीपी नहि बनतै, प्रहरी प्रधान, प्रहरी के आईजीपी नहि बनतै, सेना में जे छै से प्रधान सेनापति नहि बनतै, एपीएफ में हमर आईजीपी नहि बनतै, हमरा जे छै से मुख्य सचिव हमर नहि बनतै, हमर जे छै से मंत्रालय में सचिव सब नहि बनतै, हमर 75-77 टा सीडीओ में हमर 10-20 टा सीडीओ नहि बनतै, बुझलियै ने, ता धरि जे छै से अनुभूति लोकके नहि हेतै जे हमरा जे छै से ई भऽ रहल अछि, ई बात भऽ रहल। खैर ई तऽ सहभागिता के जखन बात होइ छै ओ तऽ धीरे धीरे बढ़ि रहल छै, सहभागिता बढ़ि रहल छै हरेक निकाय में। ओहिमे एनाइ जरूरी छै एकर निदान के लेल, एकर समस्या समाधान के लेल। लेकिन प्रशासन जे छै अखन राज्य जे छै ओकरा एहि पर जे छै से एकदम कठोर डर नहि देखा रहल छै प्रशासन के। जाहि अनुसार से एहन अभिव्यक्ति देनिहार सबके कार्रवाई कऽ के एकटा डर देखाबऽ के बात होइ छै ने, जेना अपने एकटा प्रहरीके विषयमे अपने बात केलियै, लेकिन ई बात ओतेक सार्वजनिक नहि भेलै। जाहि हिसाबसँ एकटा डर समाजमे होअके चाही कतहु ने कतहु कि एना नहि कहऽके चाही, ककरो भैया नहि कहऽके चाही, ककरो धोती नहि कहऽके चाही, तऽ एहन किसिमके डरके भावना जे जाल तक उत्पन्न नहि हेतै, अहाँ अपना सब कहै छी सोच परिवर्तन हेतै, लेकिन ओ नहि भऽ पाबि रहल छै। जाहि रफ्तारमे होअके चाही ओ नहि भऽ पाबि रहल छै। तऽ कतहु ने कतहु राज्यसँ एकटा डरके अवस्था सिर्जना करऽके चाही, से नहि भऽ पाबि रहल छै। एकटा उदाहरण अपनेके कहै छी कि किछे दिन पहिले अपूर्व क्षितिज जे मधेसी छै, कॉमेडियन छै, हुनका थानामे राखल गेलै, किछु महीना धरि थानामे राखल गेलै, कैलाकि ओ नेवारी समुदायके लवजके विषयमे, हुनकर संस्कृतिके विषयमे कॉमेडीके मार्फत किछु बाजल रहै। लेकिन जखन मधेसीके बात अबै छै तऽ ओ तऽ कतेक यहाँ नेपालमे एहन कलाकार सब छै, हुनकर रोजी रोटी मधेसीके अपमाने कऽ कऽ चलै छै, से अपनेके पता होतै। तऽ हम ई कहऽ चाहै छी, मधेसी अपमानित होइत रहै, मधेसी एकटा हास्यके पात्र बनैत रहै, लेकिन जखन एकटा नेवारी समुदायके विषयमे केओ मधेसी कहै छै, एकटा कॉमेडियन कहै छै, तऽ हुनका पकड़ि कऽ राखल जाइ छै। लेकिन मधेसीके विषयमे ई सब कतहु नहि भऽ रहल छै। हँ, एकटा ई अपन अपने जे ई जे अपूर्व क्षितिज सिंह के संबंध में जे बात उठेलियै है, एहि संबंध में हम अपने के दूटा जानकारी देबऽ चाहै छी। ओ जानकारी होइते देरी हमसब जे छै से अपूर्व जे छै अपूर्व जी के जे छै से फादर के, बाबूजी के हमसब एतऽ आयोग में बजेलियै, बजा कऽ जे छै से सब चीज लेलियै आगू में। आब एकटा बात, दोसर बात की भेलै जे दोसर साइड से की केने रहै जे 152-55 गोटे जे छै जे ओ समुदाय के, नेवारी समुदाय के, ओ सब जे छै संयुक्त रूप में संगठन संगठित भऽ कऽ ओहिका जे छै से मुद्दा देने रहै जिला अदालत में एतऽ तऽ ललितपुर में तऽ मुद्दा देने रहै। तऽ एक बगल से की भेलै, संगठित भऽ के एलै, दोसर बगल से हम अहाँ की भेलै पूरा असंगठित रहलियै, यानी कतौ संगठन हमरा सबके कहला के बादो जे छै जे अपूर्व जी के बाबूजी के ई हिम्मत नहि भेलै जे मधेसी आयोग में एकटा जे छै से हम उजूरी दर्ता करा दियै। ओतेक हुनका यानी एतेक डर रहे कि त्रास रहे, बजा कऽ फोन कऽ कऽ सब बात कऽ कऽ हुनका कहल गेली, कहलियनि, लेकिन ओ नहि केलखिन। तत्पश्चातो हमसब जे छै पहल केलियै, ओकरा आगू बढ़ेलियै, लेकिन ओ पहल में जतेक जे जे सिस्टम में हेबाक चाही, जे एकटा आयोग के सिस्टम छै ओहि हिसाब से ओकरा नहि भऽ सकलै। तऽ आब की एलै जे एकटा समुदाय जे मधेसी समुदाय के जे हरदम होचियबैत रहै छै अथवा गलत शब्द के प्रयोग करै छै तकरा पर जे छै जे कानून नहि लगै छै, लेकिन एकटा जे मधेसी जखन ओहिके हास्य व्यंग्य ओकर पेशा होइ छै ताहि हिसाब से बढ़लै तऽ ओकरा जे छै से जेल जाय पड़लै, यानी कस्टडी में ओतेक दिन रहऽ पड़लै। एहि प्रकार के घटना भेल। तऽ एकटा बात हमरा अहाँके एहि के पृष्ठभूमि में देखल जाय जे कतौ जे छै हम अहाँ संगठित जे छै, हम अहाँ कथी के नाम पर, जाति के नाम पर, हम अहाँ पाति के नाम पर, हम अहाँ वर्ण के नाम पर, हम अहाँ वर्ग के नाम पर, एहि नाम पर ततेक विखंडित हम अहाँ मधेसी भऽ गेल छियै जे कहै छी ओ के केलकै तऽ ओ तऽ फलना जाति के छै, छोड़ि दही ओकरा, नहि किछु करै के छै। मतलब हमरा अपना में अपने में हम संगठित नहि छी अपना सब। संगठित भेनाइ आवश्यक देखल गेलै। जाहि हिसाबसँ नेवारी समुदायके जाहि हिसाबसँ हुनका सब एक्शन लेलकै, एक्शन कही अपूर्व क्षिति पर कि एना किया अपने बजलियै, हमर धर्म संस्कृति हमर भाषा पर किया किया एहन बजलियै, तऽ एहिपर एक्शन लेलकै। ओहन किसिमके एक्शन मधेसी समुदायसँ लेल नहि जा रहल छै से अपने कहलियै। आ दोसर एकटा अपनेसँ यानी कोनो मधेसी के संगठन एकोटा हमरा लग ओतेक केला के बादो जे छै एकटा फोनो केने रहैत छै एकरा की भऽ रहल छै आदि की भऽ रहल छै, तऽ से नहि भेलै। तऽ कहैके अर्थ की छै, कतौ ने कतौ हम अहाँ ततेक विखंडित भऽ गेल छी, एतेक असंगठित भऽ चुकल छियै हम अहाँ, कतौ ने कतौ शीशा के टुकड़ा जकाँ एना जखन फूटि जाइ छै तऽ टुकड़ा टुकड़ा भऽ जाइ छै, ताहि हिसाबसँ हम अहाँ कतौ ने कतौ जे छै जे ओकर जे खंडीकरण मे पड़ि गेल छियै, ओहिके परिणाम जे छै ई अवस्था छै। जखन कि नेवारी हम अहाँ जे कहि रहल छियै, नेवार जाति जे होइ छै, समुदाय जे होइ छै, ताहिमे 69टा 69टा जाति होइ छै। जेना हमरा अहाँके विभिन्न जाति होइया मधेश मे, मधेसी मे तहिना छै, लेकिन ओ सब सबठाम एकत्रित छै, संगठित छै। लेकिन हमरा अहाँ मे की छै जे एतेक भेला के बाद एक लेकिन एकरा दोसर रूप से सेहो हम अहाँ देखै छियै, जेना मानि लू केओ मधेसी के किछु अपमान केलकै, धोती कहि कऽ, भैया कहि कऽ अगर अपमान केलकै, तऽ हम अहाँ किछो नहि कहै छियै। अपने आपके हमसब ई कहै छियै कि देखू तऽ हम अहाँ मधेसी कते सहिष्णु छियै, कतेक सहिष्णु छियै कि हमरा सबके ओते बात कहितो हमसब चुप भऽ जाइ छियै। मतलब ओहन सहिष्णु नेवार समुदाय सेहो हुअके चाही, एहन किसिमके बात सेहो कहल गेलै। मतलब अपना विरोधमे कोइ बजै छै तऽ प्रतिवाद नहि कऽ कऽ हमसब सहि कऽ रहि जाइ छी, सहऽके चाही, एहन किसिमके बात सेहो कहल जा रहल छै। देखियौ, सहै के दूटा आब सहल जाइ छै, दू प्रकार के लोक सहै छै। एकटा ओकरा शक्ति नहि छै तऽ की करतै, चुपचाप बैस जाइ छै। एकटा ओकरा ज्ञाने एतेक छै, जानकारी एतेक छै से ठीक छै, ई सब बजै छै, जकरा जे देनहार छै, जकरा लग जे छै से हमरा देलक, हम ओ नहि लेब। तऽ ई दू प्रकार के अहाँके जे छै से लोक होइ छै समाज मे, दू प्रकार के व्यक्तित्व सब होइ छै। तऽ आब कोन प्रकार के व्यक्तित्व से हम अहाँ छियै जे ठीक छै, हम अहाँ सहित रहू, सहित रहू, सहित रहू, तऽ तखन तऽ ई तऽ लॉन्ग टर्म चलिते रहतै। लेकिन जखन हमार कमती मे डिफेंस दूटा होइ छै, एकटा होइ छै ऑफेंसिव, एकटा डिफेंसिव होइ छै। हम ऑफेंसिव नहि भऽ सकै छी, आक्रामक नहि भऽ छी, लेकिन हम अहाँ तऽ अथी भऽ सकै छियै ने, कम डिफेंसिव तक भऽ सकै छियै। हमरा पर जे केओ आक्रमण करैया तऽ हम जे रक्षा तऽ हम प्रत्यक्षा तऽ कऽ सकै छी। ओहि हिसाबके सोच जे छै जे अखनो मधेसी के जे संगठन छै, अथवा हम अहाँ जतेक बुद्धिजीवी कहैवला सब छियै, हम अहाँ जे नागरिक समाज कहैवला छियै, जे अंक नहि छै। एहि घटना के लऽ कऽ अखने जे छै से मधेसी के ओतेक होचियायल गेलै, ओतेक जे छै से गलत शब्द सबके प्रयोग कयल गेलै, अपशब्द सबके प्रयोग कयल गेलै। देखल जाय तऽ मधेसी के जे संगठन सब जे छै वा विभिन्न प्रकार के जे छै से सोकल जे हम अहाँ ऊपर के बात करै छियै, कतौ देखलियै या नहि अबै छै। यदि ओ संयुक्त रूप में एकटा जे अबितै, ई बालेन जी के मात्र समस्या नहि ने, बालेन जी अपन जननिर्वाचित एकटा पद पर छथिन, हुनकर अपन काम कर्तव्य दायित्व छी, लेकिन ई जे छै एकटा कम्युनिटी के, एकटा समुदाय के अहाँ गलत शब्द के प्रयोग कऽ कऽ एक बेर नहि कए बेर अहाँ प्रयोग केलियै या, बुझलियै ने, ई तऽ बहुत गलत बात छै ने। तऽ ताहि दुआरे की होइ छै, कतौ कतौ हमरा अहाँके मे संगठन के आवश्यकता छै, एक संगठित भेनाइ बहुत बेसी अपने एकटा बात कहलियै, हमरा ई 3.5 वर्ष के अवधि में जे हम देखलियै जी, मधेसी के हक अधिकार कही या मधेसी के जे कोनो भी किस्म के समस्या अबै, हुनकर हक अधिकार पहिचान एकर पैरवी करऽवला निकाय के बात कयल जाय तऽ मधेसी आयोगे एहि देशमे गठन भेल छै। अपने कहबे के लिए कि जेना अपूर्व क्षितिज के बात के लिए हुनकर बाबू जी के कहल गेलै कि नहि अहाँ एकटा निवेदन दियौ, ताहिके बाद हमसब अगाडि बढ़बै, से अपने कहलियै। तऽ अगर एहन किसिमके समस्या अगर कोनो मधेसी पर अबै छै कि कोइ अपमान करै छै, धोती भैया एहन सब सबसँ अपमान करै छै, तऽ एहन अवस्थामे की करऽके चाही, हुनका कतऽ जायके चाही से अपने कहि देल जाय। पैरवी करऽवला एकटा निकाय मधेसी आयोग छैहे, मधेसी आयोगमे गेलासँ हेतै, या अगर नहि जाइ छै, अगर कोनो भी किसिमसँ अपने लए एहन सूचना अबै छै तऽ मधेसी आयोग सीधे एहिपर कार्रवाइ प्रक्रिया आगाँ बढ़ाबि सकै छै या नहि सकै छै? की छै अधिकार अपने सबके? देखल जाय हमरा सब लग जे छै ई वकालत पैरवी करे वाला ई जे छै से एकटा संवैधानिक आयोग अछि, आ एकरा जे छै से दू प्रकार से ई जे छै से उजूरी लैया। एकटा जे प्रत्यक्ष रूप में जे एलखिन वा फोन कऽ कऽ कहलखिन वा जे जाहि हिसाब से छै से होइ छै, एकटा अप्रत्यक्ष होइ छै विभिन्न मीडिया सबसँ विभिन्न ठाम सब जे जानकारी होइ छै तहू के हमसब उजूरी के रूप में लऽ कऽ अप्रत्यक्ष के लऽ कऽ ओ कार्रवाई के आगू बढ़बै छी। ई दुनू तरीका से हमरा सबके काज के आगू बढ़बै छी। लेकिन की होइ छै, बहुत रास बात तऽ रहि जाइ छै तोरे में, एबे नहि करै छै ने, बाहरो नहि अबै छै ने। जे एलैया, जेना अपने के माध्यम से हम जानकारी कराबी जे विगत में ई 3 वर्ष में जे बहुत जे छै मूलधार के राष्ट्रीय टेलीविजन सब में, मीडिया सब में मधेसी के गलत प्रोजेक्शन कऽ कऽ दू दू टा गमछा लगा लगा के मिठाई लाल, ताहिके बाद जोगिंदर पाल वाला, ई सब छैहे जी। कार्यक्रम सब सब बंद भेलै, ओ सब क्षमा मंगलकै, कार्यक्रम सब बंद भेलै। संग संगे ई जे कहलहुँ हेँ विगत में जे एतेक जे घटना सब भेलैया ओकरा तुरंत के तुरंत मधेसी आयोग एक्शन में एलैया, ओकरा काज भेलैया। लेकिन जतेक हेबाक चाही, जतेक जानकारी एबाक चाही, जतेक हम अहाँ संगठित हेबाक चाही, जतेक एकरा आगू, एकरो तऽ एकटा सीमितता छै। यदि हमरा सबके छानबीन के अधिकार देने रहिते अखन तऽ एहि घटनामे अखने की से की भेल रहितै। लेकिन हमरा सबके तऽ छानबीन के अधिकार तऽ नहि छै। किछु उजूरी के लऽ लिअ, ओकरा जे छै संबंधित निकायमे सिफारिश कऽ दियौ, से छै। तऽ संगठित की होइ छै, तऽ आयोग के यदि सुव्यवस्थित नहि करबै, प्रभावकारी नहि बनेबै, तऽ जते अपेक्षा छै मधेसी के। हमरा सिराहा के एकटा घटना कहि रहल छी। सिराहामे एकटा एलै उजूरी हमरा लग। उजूरी के लऽ कऽ हम भोरे मे जखन 8 बजे सीडीओ के, तत्कालीन सीडीओ के फोन केलिए, तऽ सीडीओ साहब कहै छै हामीलाई जानकारी नहि छै, तपाईँलाई कसरी जानकारी गयो? हम कहिए यही हो, तपाईँलाई माथि विश्वास छैन, तर मधेसी आयोगमाथि विश्वास छ, तत्कालै गरेको छ, अनि त्यसलाई हेर्नु त तत्कालै जे केलिए। यानी कहबाक अर्थ चाहिँ ई विश्वास आर्जन के अपने सबके सहयोग सद्भाव सँ, लेकिन एकरा प्रभावकारी जाबे तक नहीं बनेबै, एकरा एकटा शक्तिशाली ई आयोग नहीं बनेबै, एकरा छानबीन के अधिकार नहीं देते, एकरा स्रोत साधन नहीं देते, एकरा मैन पावर नहीं देते, तऽ की हेतै? एकरा तऽ अपूरा अंतर्राष्ट्रीय वाचा के आधार पर, कमिटमेंट के आधार पर आयोग तऽ बना देलकै, लेकिन आयोग केहन बना देलकै तऽ एकदम कमजोर बनेने छै जे किछु नहि करए। ई समस्या तऽ से छै जे जड़ि बात हमरा सबके बुझबाक अपेक्षा जनता के बहुत छै जे मधेसी आयोग कऽ दिअ, लेकिन ओ एतेक एकरा छै संवैधानिक वा कानूनी जे छै अधिकार नहि छै, तऽ एतऽ कतौ ने कतौ एकटा समस्या भऽ जाइ छै। लेकिन तत्पश्चात जतेक छै अधिकार एकरा तुरन्त जे छै आगू बढ़बै छै। आ अपने के मार्फतसँ हम सम्पूर्ण जे छै दर्शक के आ श्रोता के विनम्रता पूर्वक निवेदन करै छी, कोनो प्रकारसँ एकर जे छै से व्हाट्सएप नंबर छै, एकर जे छै से टोल फ्री नंबर छै, एकर हॉटलाइन छै, एहिमे एकोटा कतौ पाइ नहि लगै छै ने, एखन हाथ हाथ में मोबाइल छै, अपने जानकारी दियौ। आ यदि अपने के काज नहि होइ छै तऽ कहल जाय कोन ठाम में पुलिस संगठन नहि छै, लेकिन एकटा संगठन के रूप में मधेसी आयोग छै। मधेसी पर ओ अगर ओहन किस्म के अपमान के बात अबै छै तऽ मधेसी आयोग एक्शन लेतै, से अपने प्रतिबद्धता जनाबै छै। तुरंत लेतै। आ देख अपने तऽ बहुत नजीक भऽ कऽ देखलियै से मधेसी आयोग तत्काल जे छै से एकर जे काज करै छै। जी अंत में जे अंत में अपने कहल जाय, जे हिसाब से पत्रचार के लिए एहि घटना के विषय में पत्रचार के लिए, लेकिन अखन तक कोनो एक्शन भेल हमरा नहि लगैया, एक्शन भेल नहि छै अखन तक। अपने की लगे, कते विश्वस्त छी कि प्रहरी प्रशासन में सेहो एकटा सोच में परिवर्तन हेतै कि तत्काल कार्रवाई कयल जाय? देखियौ ओकरा सब पर कार्रवाई हेतै। आ हमरा लगैया जे अपने के मार्फत से हम जे छै जानकारी करेबै जे ई भेलैया, ओहि व्यक्ति सब जे छै राज्य के जे कानून के उल्लंघन केलकैया, जे समुदाय के प्रति जे सब जे एकटा लक्षित समुदाय मधेसी समुदाय के प्रति जे शब्द सबके प्रयोग केलकैया, ओ जातीय जे छै विभेद, पूर्ण जातीय विभेद छै, आ विभिन्न प्रकार के सामुदायिक विभेद छै, सामाजिक विभेद छै, आ ई राज्य के कानून जे छै ताहिके विपरीत छै। ताहि दुआरे एकरा जे छै से बाध्यकारी छै प्रहरी के लेल, ओकरा जे आगू बढ़बैए पड़तै। आ आब देखल जाय, आइ शुक्र दिन हमसब बात करै छी, यथाशीघ्र जे छै जानकारी आ जे ओ आदमी सब जे छै विश्वास कयल जाय कि कार्रवाई हेतै। कतौ ने कतौ एकटा डर होनाइ जरूरी छै कि एना नहि बाजक चाही। जी जी बहुत बहुत धन्यवाद। जी तऽ जी जी सम्पूर्ण के नमस्कार, पुनः प्रणाम। जी दर्शक वृंद, ओ छलथि मधेसी आयोग के अध्यक्ष डॉक्टर विजय दत्त। आइ हुनकासँ बात करै छलियै कि अगहन के 12 गते बागमती के कात में रहल सुकुम्बासी बस्ती के हटाओ पहुँचल महानगरपालिका के नगर प्रहरी ओतऽ सुकुम्बासी बस्ती के हटाबऽ गेल रहे। ओहि क्रम में जे सुकुम्बासी बस्ती के व्यक्ति सब रहे ओ सब विरोध केलकै बालेन्द्र शाह के, जे काठमांडू के मेयर छै, हुनका विरोध केलकै। आ ओहि क्रम में सम्पूर्ण मधेसी के अपमान होबऽवला अपमानजनक शब्द सब प्रयोग कयल गेलै। आ एहिपर मधेसी आयोग एक्शनमे एलै आ पत्रचार केने छै गृह मंत्रालयके से एहि व्यक्तिके, एहि व्यक्ति सबके कार्रवाई कयल जाय। आब देखल जाय हुनका ऊपर कार्रवाई होइ छै या नहि होइ छै। बेस तऽ नमस्कार।